टी डब्ल्यू आर के द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम मसीही परिवार के प्रार्थना के जयवंत आ फलवंत होबा के लेल बाइबल के सिलसिलेवार अध्ययन के लेल प्रोत्साहित करै छी। मुदा सब परिवार बाइबलक शिक्षा आ ज्ञानो में सुदृढ़ भऽ जाउ आ अहाँ सब जयवंत जीवन जिंदगी बितबियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परिवारके अहाँके जीवनके ज्योति मिलैक, जाहिसँ आनन्दित रहू। हम भाई बहिन, हम और एक बेर अहाँके अभिनंदन अहींक मैथिली कार्यक्रम आशा के ज्योत में कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब पवित्र पोथी के एकटा बड नीक प्रभाग में प्रवेश कऽ रहल छी, ओ थिक 23, 24 आ 25 अध्याय, अर्थात गिनतीक पोथीक। पोथीक तऽ नाम अहाँके स्मरण होइत। अब हमरा लोकनि देखब आजुक संदर्भ में जे प्रभु की सिखाबैत छथि। आब बालाम बालाक के लग आबि गेलाह, जे मोआबक राजा छलाह। बालाक बालाम के पहाड़ीक ऊंच स्थान पर लऽ गेलनि, जाहिसँ ओ ओहिठामसँ इजरायलीक छावनीके देख सकैत छलाह। एहिठाम पद 7 सँ लऽ कऽ हमरा सब पहिल भविष्यवाणीके देखैत छी। एहि भविष्यवाणीके 7 पद सँ लऽ कऽ 12 पदमे देखल जा सकैछ। एहिठाम प्रभु परमेश्वर अपन लोकक भविष्यवाणी कऽ रहल छथि। हमर भाई बहिन, हमरो सब परमेश्वरक भविष्यवाणी सुनलाक बादो हुनका ऊपर ओतेक नीकसँ विश्वास अभिव्यक्त नहि करैत छी जतेक नीकसँ हमरा सबक करबाक चाही। एहि बातक ऊपर अहाँ ध्यान देबैक जे ओ सब कहियो कहियो बहुत दिन धरि छावनी में रहैत रहैत और प्रस्थान नहि करैत छलाह। कहियो कहियो तऽ ई अवधि बड महीनो भरक होइत रहिक वा एना कहियो कई एक महीनाक भऽ जाइत रहिक आ ओ सब सिनै पहाड़क लग लगभग 1 बरख धरि रहैत। ई प्रभुक इच्छाक अनुकूल भेलनि और ओ सब निर्जन प्रदेश में 40 बरख धरि छलाह। प्रभु में अहूँ ठहरल जँ रहब तऽ अन्यथा में प्रभुक कहियो नहि लेब। हमरा सब कहियो कहियो प्रभु के अन्यथा में लऽ लैत छी, यथा में नहि लैत छियनि। तहन बिलाम अपन गूढ़ बातक आरंभ कयलथि और बाजऽ लगलाह, बालाक हमरा आराम सँ अर्थात मोआबक राजा हमरा पूर्वक पहाड़ सँ बाजलाह जे हमरा खातिर याकूबक श्राप दियौक और इजरायलीक धमकी सेहो दियौक। मुदा जिनका परमेश्वर श्राप नहि दैत छथि, हम किएक हुनका श्राप देबनि? जिनका प्रभु धमकी नहि देने छथि, हुनका हम कोना धमकी देबनि? चट्टानक चोटी पर ओ हमरा नजर पड़ि रहल छथि, पहाड़ीसँ हम हुनका सभक देख रहल छियनि। ओ एहन जाति छथि जे समस्त जातिक संग नहि मिल सकैत छथि, अर्थात ओ फरक जाति छथि। एहिठाम हमर भाई बहिन जातिक संदर्भ अछि, तकरा अहाँ कनि गलत दृष्टिसँ नहि देखबै। एहिठाम जातिसँ मतलब भेलैक ओहि तरहक लोक जे प्रभुक ऊपर विश्वास राखैत छथि, अर्थात जे परमेश्वरक आज्ञाके मानैत छथि, ओहि जातिक विषयमे एहिठाम बतायल जा रहल अछि। एहि बातक अहाँ कनिक दोसर जकाँ नहि लेबै। इसरायलीक चौथाईक गिनती लऽ सकैछ। नीक रहत जँ हमर मृत्यु धार्मिक समान और हमर अंत हुनके समान हुएक। एहिठाम हमरा सब देखैत छी जे मृत्युक विषयमे आ मृत्युक अपना जिंदगीमे आबैमे कोन तरहक संदर्भ अछि, अर्थात कहियो कहियो मृत्युकसँ हमरा लोकनि एतेक डेराइत छी जे कोना हमरा सब एहि संसारसँ विदा होइब। हमर भाई बहिन, बड सत्य थिक कि मृत्यु एकटा खराब वस्तु अछि जहन हमरा लोकनि देखैत छी। जँ अहाँ प्रभुमे छी तहन मृत्यु अहाँक लेल एकटा नीक वस्तु बनि जायत, एहि बातक पवित्र पोथी बाइबिल बता रहल अछि। तहन मृत्युसँ अहाँ कोनो बातक लेल नहि डरायब, किएक तऽ मृत्यु एहन सत्य थिक जे सब मनुखक जिंदगीमे एक ने एक दिन जरूर आबैके छैक। हमर अंत भऽ जायत एहिमे कोनो संदेह नहि थिक। तहन बालाक बिलामसँ कहलनि, अहाँ हमरा संगे ई की कयलहुँ हेँ? हम तऽ अहाँके अपन दुश्मनक श्राप देबाक हेतु बजेने छलहुँ हेँ, मुदा अहाँ हुनका ऊपर आशीषक बरखा कऽ रहल छियनि। ओ कहलनि, जे बात हमरा प्रभु सिखौने छथि, की ओहि बातक हमरा सावधानीसँ नहि बजबाक चाही? एहिठाम बिलाम कम देखैत छियनि ओ परमेश्वरसँ डेरा रहल छथि, अर्थात ओ परमेश्वरक बता रहल छथि जे ओ की छथि, परमेश्वर के थिकाह आ हुनक भक्तक परमेश्वरक लेल की करबाक चाही। एहिठाम बिलाम राजासँ नहि मुदा परमेश्वरसँ डेरा रहल छथि। हमर भाय बहिन, हमरा सब कहियो कहियो अपन राजासँ डेराइत छी आ परमेश्वरसँ नहि डेराइत छी आ युक्ति दैत छी कि यौ राजा तऽ सन्मुखमे छथि, परमेश्वर कतऽ छथि, हुनका तऽ हम कहियो नहि देखलहुँ हेँ। हमर भाय बहिन, दुनियाके झकझकौआमे पड़ि कऽ, दुनियाके कारीगरीके देख कऽ, दुनियाके चकाचौंधक देख कऽ हमरा सब परमेश्वरक विरुद्धमे चलि जाइत छी आ किछु ने किछु बाजि दैत छी आ विश्वास राखैत छी कि ओ तऽ हमरा सभक सन्मुखमे नहि छथि, कोना कऽ ओ सुनि सकैत छथि। हमर भाय बहिन, ई बात नीक नहि अछि। तहन बालाक बिलामके पहाड़ीक चोटीक ऊपर लऽ गेलाह और ओ सब ओहिठाम होम बलि चढ़ौलथि। आ पुनः प्रभु बिलामक जीभा पर बैस गेलैक और हुनका मुख पर एकटा बात भरि देलखिन। तहन बिलाम अपन गूढ़ बातक आरंभ कयलथि। ओ बाजऽ लगला, हे बालाक, मोन लगा कऽ सुनू। हे सिपोराक पूत, हमर बातक ऊपर कान लगाउ। प्रभु मनुख नहि छथि जे ओ झूठ बजताह आ नहि ओ मनुख छथि जे ओ अपन इच्छाके बदलताह। एहिठाम प्रभुक इच्छा आ प्रभुक आज्ञाके हमरा लोकनि देखैत छी। मनुख अपन आज्ञाके अपन इच्छाके रोज बदलैत छथि, मुदा प्रभु एहन काज नहि करैत छथिन। इएह छनि प्रभुके विशेषता। जे किछु करबाक आज्ञा ओ देने छथि तकरा नहि करब, की ओ वचन दऽ कऽ तकरा पूरा नहि कऽ देथिन? देखियौ, हम आशीर्वादे देबाक आज्ञा पयलहुँ हेँ। ओ आशीष दऽ चुकल छथि आओर हम हुनका कोना कऽ साप दऽ दियनि। ओ याकूबमे अनर्थ नहि पौलाह आ नहि इस्राएलीमे अन्याय देखलाह। हुनक प्रभु परमेश्वर हुनका संगे छथि आ हुनकामे सँ राजाक समान ललकार होइत अछि। हुनका सभक परमेश्वर मिस्रसँ निकालि कऽ लऽ अनने छथिन। एहिठाम हमरा सब देखैत छी जे मिस्रसँ जे प्रभु हुनका निकालि कऽ लऽ अनलखिन तकरो संदर्भ आबि रहल अछि। एहिठाम बिलाम बालाकसँ ओहि बातक बात बता रहल छथि वा एना कहियो ओहि विषयके बता रहल छथिन जे विषय हुनका जाननाइ बड्ड जरूरी रहैक। ओ जंगली साँढ़क समान बोल राखैत छथि। निश्चित रूपेण याकूबक ऊपर कोनो मंत्र नहि चलतैक आ नहि केओ चला सकैत अछि आ नहि कोनो तरहक यंत्र से हुनका ऊपर विजयी भऽ सकैत अछि और इसराइलीक ऊपर भाव करनाइ कोनो माने नहि राखैत अछि। मुदा याकूबक और इसराइलीक विषय मे कहल जा सकैछ जे प्रभु हुनका संगे कतेक नीक काज कयलाह। सुनू, ओ दल सिंहक जकाँ उठत और सिंहक समान ठाढ़ होयताह। ओ जाबे धरि अरेह अहेर कऽ नहि खयलाह, ओ घुरि कऽ नहि अयता। एहिठाम एहि बातक बतायल गेल छैक। शोणित नहि पियबै, एहि बातक आज्ञा सेहो एहिठाम फेर बताओल जा रहल अछि कि शोणितक अहाँ कहियो नहि पियब। एहिठाम प्रभु एकटा बातक स्पष्ट कऽ रहल छथि जे इसराइलीके साप नहि देता। प्रभु यीशु मसीह यह बात अहाँके लेल अर्थात आजुक दिन अहाँके लेल बता रहल छथि कि जँ अहाँ प्रभुके ऊपर विश्वास करब तऽ प्रभु यीशु मसीह अहाँके ऊपर श्रापक आज्ञा नहि देथिन। हमर भाय बहिन, एहि अध्यायक देखियौ अंत कतेक नीकसँ भऽ रहल अछि। तहन आब हमरा सब 24म अध्यायमे आबि रहल छी। बिलामक दर्शन मुआबी लोगक पापक दिस इशारा कऽ रहल अछि। एहि अध्यायके हमरा लोकनि देखैत छी। एहिठाम देखैत छी ई छल प्रभुमे हमरा सभक लेल एकटा महान बात। एहिठाम जे भविष्यवाणी भऽ रहल अछि ई जानि कऽ जे कि परमेश्वर इसराइलीके खाली आशीषे देबाक इच्छा राखैत छथि, बिलाम एना कहियो कि बड दुखी नहि मुदा खुशी भऽ कऽ ओहिठामसँ जयबाक इच्छा रखैत छथि। तहन बालाकक मनमे हुनका मुखमे एहि तरहक बात नहि घुसैत छनि, हुनका विश्वास नहि होइत छनि। बिलाम अपन नजरी उठेलाह और इसराइलीक ऊपर कुलक अनुसार बसल देखलाह। प्रभुक आत्मा हुनका ऊपर उतरलनि। एक बेर आर हमरा सब देखैत छी कि बिलामक ऊपर परमेश्वरक आत्मा उतरि कऽ हुनका मुखसँ बाजैत छथि। प्रभुक आत्मा एहि मनुखक ऊपर उतरलाह। तहन एहि भविष्यवाणीके श्रवण करू। कनि अहाँ देखियौ जे भविष्यवाणी की छल। तहन ओ अपन गूढ़ बातक आरम्भ कयलथि आर बाजऽ लगलाह कि बोरक पूत बिलामक ई वाणी अछि, जाहि पुरखक आँखि बन्द रहैक तकरे ई वाणी अछि। प्रभुक वचनक सुनऽवला, जे दण्डवत अवस्थामे पड़ल रहऽवला, खुजल आँखिसँ प्रभुक दर्शन पाबैत अछि। हुनके ई वाणी अछि, हे याकूब, अहाँक डेरा, हे इस्राएल, अहाँक निवास स्थान कतेक मन भावन अछि। कनिक अहाँ एहि वचनक दिस ध्यान दियौक। ओ कहैत छथि, हे याकूब, अहाँक डेरा, हे इस्राएल, अहाँक निवास स्थान कतेक मन भावन अछि। ओ नहि तऽ नाली और नहि पहाड़ीक समान आ नहि नदीक कछार आ नहि वाटिकाक समान पसरल अछि, जेना कि प्रभुक लगावल एहिठाम हमरा लोकनि वृक्षीके देखैत छी। आर जलक नजदीकक देवदार हुनक तकरा ठहराबैसँ पानि उमड़ल करतैक, तकर बीज जलसँ भरल खेतसँ पड़ल करतैक, तकर राजा आगुओमे महान होयताह और हुनक राजा बढ़िते जेतैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि इसराइली सभक लेल बिलाम कतेक नीक बातक बता रहल छथि, ओ कतेक धन्य मनुख छथि। हुनका सभक मिस्रसँ परमेश्वरे निकालि कऽ लऽ अनने छथि। ओ तऽ जंगली शहरक समान ताकत राखैत छथि। जाति जातिक लोक जे हुनक द्रोही छथि तकरा सभक ओ सब खा जेताह और हुनक हाड़क टुकड़ा टुकड़ा सेहो कऽ देताह। ओ दुबैक कऽ बैसल छथि। ओ सिंह सिंहसँ बेसी गर्जन करऽवला छथि आ हुनका के छोड़ि देतिक। एहिठाम एहि पदक हमरा लोकनि जँ देखबै खूब नीकसँ तऽ बता सकैत छी कि हुनका सभक बलक विषयमे परमेश्वर एहिठाम बखान करैत छथि। आउ नवम पदक देखी। ओ दुबैक कऽ बैसल छथि, ओ सिंहक समान पसरल छथि, आब हुनका खेत छिड़तिक। एना तऽ इसराइलीक छावनीक पास रहैक, मुदा प्रभु ओहि सभक संग अपन विधिक अनुसार व्यवहार कयलथि। एहि पदक जँ अहाँ देखबै तऽ बड्ड हरखित भऽ जाय। एहिठाम लिखल गेल छैक कि प्रभु हुनका संगे खूब नीक व्यवहार कयलथि। हमर भाय बहिन, जँ अहूँ सत्य रूपे परमेश्वरक संग छी तऽ प्रभु कहियो अहाँक संगे खराब व्यवहार नहि करताह, जेना ओ इसराइलीक संगे नहि करलखिन। एहि बातक सेहो हमरा लोकनि सीख रहल छी कि इसराइली सब बेर बेर प्रभुके विरुद्धमे बुदबुदाबैत रहथि, कुड़कुड़ाबैत रहथि, हुनका विरुद्धमे किछु ने किछु शोर पारैत रहथि। एहिके बावजूदो पिता परमेश्वर अपन वाचाक अनुसार हुनका सभक रक्षा करैत रहथिन। एहिठाम एहि तरहक भविष्यवाणी कयल गेल अछि जे बड्ड महत्वपूर्ण अछि। हम हुनका देखबनि तऽ सही मुदा अखन नहि, हम हुनका निहारबनि तऽ सही मुदा नजदीकसँ नहि। याकूबमे सँ एक तारा उदय होइत और इसराइलमे सँ एकटा राजा दण्ड सेहो उठतैक, जे मोआबक जंगल के चूर चूर कऽ देतैक आर सब दंगा करऽ वाला के गिरा देतैक। एहिठाम प्रभु यीशु मसीह दिस इशारा कयल गेल अछि, जे बिलामक मुख सँ ई भविष्यवाणी एहिठाम हमरा लोकनि सुनि रहल छी। बिलामक मुखसँ एहि बातक भविष्यवाणी भऽ रहल अछि कि हिनके मध्यसँ, हिनके बीचसँ, हिनके जातिक मध्यसँ, अर्थात याकूबेक वंशसँ एकटा तारा उदित होयवला अछि। ई तारा प्रभु यीशु मसीह दिस इशारा करैत अछि। हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीहके जन्मसँ पहिने हमरा लोकनि ताराके विषयमे देखैत छी, अर्थात हुनक जन्म भेलाक बाद सेहो हमरा लोकनि ताराके दिस देखैत छी। तकर प्रसंग पवित्र पोथीमे अछि। लोक ताराके देख कऽ कहैत छथि कि संसारमे उद्धारकर्ताके उत्पत्ति भऽ गेल छनि, अर्थात जन्म भऽ गेल छनि। हमर भाई बहिन, अहूँके हृदयमे प्रभु यीशु मसीहके जन्म भेनाइ बड आवश्यक थिक। एहि बातक अहाँ कतेक विश्वास राखैत छी से अहाँ बुझियौक। तहन एदोम और सियोरक हुनक शत्रु छनि, दोनो हुनका बस में आबि जेताह और ई इजरायली वीरता के देखौताह। याकूब में से एकटा अधिपति एताह जे प्रभुता करता और नगरी के बसल लोकक पूर्ण रूपे नष्ट कऽ देताह। तहन बिलाम चलि गेलाह और अपन स्थानक दिस घुरि गेलाह और बालाक सेहो अपन बाटक धरि कऽ चलि गेलाह। एहि बातक अहाँ 24 आ 25 पद में देख सकैत छी। बिलामक संबंध में ई बड विचित्र वक्तव्य अछि। ओ ठाढ़ भेलाह और चलि गेलाह। पवित्र पोथी में और एकटा मनुखक विषय में एहि तरह बतायल जा सकैछ। हुनका विषय में अहाँ 31 पद में देख सकैत छी। एहि पद में बतायल गेल छै जे ओहिठामसँ चुपचाप चलि गेलाह। हमर भाई बहिन, यह बात आजुक संदर्भ में बड नीक अछि जे हमरा लोकनि परमेश्वरक पूर्ण रूपेण ग्रहण करी, अधूरा रूपेण नहि। इसराइली लोकक जे बात रहनि ओ सब कहियो कहियो एम्हर ओम्हर पूजन करबाक दृष्टिसँ जाइत रहत, अर्थात जाय देवी देवताक पूजा करबाक आज्ञा प्रभु नहि देने छलनि, वएह ओ सब कहियो कहियो करैत छलाह। इहो बातक संदर्भ एहिठाम बतायल गेल छैक। इसराइली लोक सत्ती में रहैत रहत आ लोक सब मुआबी कन्याक संगे कुकर्म करऽ लगलाह। एहिठाम एकटा बड गंभीर संदर्भ अछि। ओ संदर्भ थिक कि जे परमेश्वरक लोक अर्थात इसराइली लोक छलाह, हुनका सभक मन में एहि तरहक विभत्स कथा कतऽसँ आबि गेलैक आ ओ सब एतेक नीचता पर कोना कऽ उतरि गेलाह। हमर भाई बहिन, परमेश्वरक एकटा दास एहि संदर्भ में कहैत छथि कि जे केओ एहि तरहक काज करैत छथि ओ किएक नहि परमेश्वरक चुनायल लोक होइक, ई एकटा पैघ पाप थिक आ तकरा परमेश्वर कहियो माफ नहि करथिन। जहन ओ स्त्री सब अपन देवताक पूजा पाठ करऽ लागलैक तहन इसराइलियो सब वएह काज करऽ लागलखिन, किएक तऽ हुनका अधीन में ओ सब आबि गेल छलाह। हमर भाई बहिन, पापक अधीन में अयलाक बाद मनुखक मन परिवर्तित भऽ जाइत अछि, हुनक इच्छा सेहो परिवर्तित भऽ जाइत छनि। एहि तरह एहिठाम एकटा पवित्र पोथीक आचार्य कहैत छथिन कि जँ अहाँक मन प्रभुक दिसमे नहि अछि तऽ अहाँ परिवर्तित भऽ सकलहुँ हेँ। एहि तरह इसराइली सभक सेहो मन परिवर्तित भऽ गेल छनि। एहि बातक एहिठाम अहाँ देख सकैत छी कि एहिठाम प्रभु परमेश्वर जे हुनका लग सैद घड़ी उपस्थित रहैत रहथिन, कोना कई तरहक काज हुनका सबसँ भऽ गेलनि, ई एकटा बड पैघ प्रश्न अछि। हमर भाई बहिन, परमेश्वर सब मनुखक लेल दूटा बाट जोड़ि कऽ राखने छथि, एकटा बड नमहर आ बहुत चौड़ा आ दोसर बड छोट आ सकरा बाट अछि। तहन अभी अहाँक ऊपर अछि जे अहाँ कोन बाट दऽ कऽ जायब। जँ अहाँ सकरा बाट दऽ कऽ जाइत छी तऽ ओ बाट उद्धारक दिस लऽ जाइत अछि। तहन एकर मतलब यह भेल कि हमरा सब प्रभुक संगे दुख उठेबाक लेल जँ तैयार छी तहने हमरा लोकनि स्वर्गीय धाम में प्रवेश पायब, अन्यथा हमरा लोकनि ओतऽ नहि जा सकैत छी आ प्रभुक सापसँ सेहो हमरा सब केओ नहि बचा सकैत छथि। प्रभु मूसासँ कहलनि, प्रजाक समस्त प्रधानक पकड़ि कऽ प्रभुक लेल सबके धूपामे लटका दियौक, जाहिसँ हमर भड़कल प्रकोप इसराइली सभक मध्यसँ दूर भऽ जाइक। एहिठाम प्रभु परमेश्वर मूसाके ओहि बातक ओहि युक्तिके बता रहल छथि जाहि कारणे हुनका सभक क्रोध, अर्थात जे क्रोध प्रभु इसराइली सभक ऊपर कयने छलाह, ओ उठि कऽ ओहिठामसँ कतहु दोसर ठाम चलि जाइक। एहि बातक निदान प्रभु स्वयं मूसासँ बता रहल छथिन। तहन मूसा इसराइली न्यायोसँ कहलनि, अहाँ जे आदमी बालपोर क संगे मिल गेल छथि तकरा घात करियौन। एहिठाम एहि पदक एक बेर आर हमरा सब देखब। तहन मूसा इसराइली न्यायोसँ कहलनि, अहाँक जे आदमी सब बालपोरक संगे मिल गेल छै तकरा घात करियौन। एहिठाम हमरा सब प्रभुक नियमक कठोरताके देख रहल छी। हमर भाय बहिन, प्रभु अपन नियममे बड कठोर छथि, अर्थात जे नियम ओ बना देलखिन तकर पालन करनाइ हमरा सभक काज अछि। जँ हमरा सब प्रभुक नियमक पालन नहि करब तऽ कोना परमेश्वरक नजरिमे नीक बनि सकलहुँ हेँ? हे हमर भाय बहिन, तहन हम अहाँसँ निवेदन करैत छी कि प्रभु जेना अहाँसँ प्रेम राखैत छथि ओही तरह अहूँ प्रभुसँ प्रेम करल करू। सेहो बात एहिठाम स्पष्ट भऽ रहल अछि। तहन हमरा सब देखैत छी जे इसराइली मण्डलीक समस्त प्रजा प्रभुक दिस फिरैत छथि। जहन इसराइलीक समस्त मण्डली मिलापवला तम्बूक द्वारि पर कानि रहल छलाह, तहन एकटा इसराइली पुरुष मूसा और सब लोकक आँखक सन्मुख एकटा मिद्यानी स्त्रीके अपना संगे अपन भाय सभक लग लऽ गेलाह। ई देख कऽ एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कि जे देखियौ ओ सब देखा कऽ एहि तरहक काज करैत रहथिन जे ठीक नहि छलैक। पिनहास जे हारून याचकक पोता छलाह ओ मण्डलीमे सँ उठि कऽ हाथमे एकटा बरछी लऽ लेलाह। ओहि इसराइली पुरुषक डेरामे लऽ गेलाह आ ओकरा स्वयं भीतर जा कऽ हुनका घात करैत छथिन। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। आओर ओ पुरुष आओर स्त्रीके पेटमे बरछी घोंपि देलखिन। एहिसँ इसराइलीमे सँ जे बीमारी फैलल रहैक ओ बीमारी खतम भऽ गेलै। अहाँ बुझैत छी ई बीमारी की रहैक? ई बीमारी छल व्यभिचारक बीमारी। एना कहियौ कि ई बीमारी हुनका सभक मध्यमे महामारीक रूप धारण कऽ लेने रहैक। तहन ई बीमारीके प्रभु एहिठामसँ गायब कऽ देलखिन, खतम कऽ देलखिन। महामारीके कारणे लगभग 24,000 पुरुष ओहिठाम मरि गेलाह। एहि बातक सेहो हमरा लोकनि नवम पदमे देखैत छी, छठम पदसँ लऽ कऽ। हमर प्रभु परमेश्वर प्रकाशित वाक्यक पोथीमे एहि बातक आओर स्पष्ट जकाँ बखान कयने छथि। प्रभु यीशु मसीहक लोक अन्तरसँ प्रताड़ना देने रहथि, मुदा एहिके बादो ओ कहियो अपन पिताक काजसँ पाछाँ नहि हटला। एकटा विचित्र बातक हमरा लोकनि आर देखैत छी कि जे इसराइलीके पिता परमेश्वर एतेक नेहसँ ओहिठामसँ एतेक दूर लऽ कऽ आयल छलाह, एहिके बादो हुनका सभसँ एहि तरहक विभत्स काज भऽ गेलनि। हमर भाय बहिन, एहिठाम हमरा लोकनि सीख सकैत छी कि मनुख केओ किएक नहि रहैक, हुनकासँ पाप भऽ सकैछ जँ ओ अपन मनसामे नीकसँ काज नहि करताह, अर्थात जँ हुनका जिंदगीमे परमेश्वरक वाचा नहि छनि आ हुनक प्रेम सेहो नहि छनि। आर मिद्यानी स्त्री मारल गेली आर नाम कोजबी रहनि, जे सूरक बेटी छली, जे मिद्यानी पूर्वजक एकटा घरानक प्रधान छलाह। एहिठाम देखैत छी कि ओ स्त्री जिनकासँ ई काज भेलनि खराब, ओ एकटा नीक कुलक बेटी छली। एहिके बादो प्रभुक प्रेमसँ जहन ओ अलग भऽ गेली, हुनकासँ ई काज भेलनि। केओ केओ कहैत छथि कि हुनका लेल ई काज एहि द्वारा भेलनि किएक तऽ ओ खराब संगतिमे पड़ल छली। आब जे बात हुए, मुदा ई बात तऽ जरूर अछि कि ओ परमेश्वरक विरुद्धमे एकटा निर्घिन पाप कयने छली, जे प्रभु कहियो पसन्द नहि छनि। आ पुनः प्रभु मूसासँ कहलनि, मिद्यानीके एतबे आर हुनका मारब, किएक तऽ पोर कोजीक एक मिद्यानी प्रधानक बेटी छली और मिद्यानी जातिके ओ बहिन सेहो छली। एहिमे संदेह नहि थिक। हमर भाय बहिन, मिद्यानीक कालमे पोरक सन्मुखमे ओ मारल गेली। एहि बातक हमरा लोकनि 15 पदसँ लऽ कऽ 18 पदमे देख सकैत छी। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके बेरा भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहक नेह, हुनक दया आ कृपा सैद घड़ी अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।